कतऽ से सुनै नहि छै, एते हल्ला दै छी, ओतय से हल्ला दै। कथी करै छियै अंगना में? चल एलियै आया चौर बेरबैत के सूरा के। हां सुनैत रहियै की सूरा पर ध्यान रहे ना, ओते ध्यान तखन ते से हल्ला करै छलियै। एकटा चौर में से सूरा नहि निकाल से अहाँ करबै की भोर में? एकेटा सूरा छै, एकटा नहि निकल ओते सूरा पर ध्यान तब आवाजे तोर सुनैत रहियै, हम बुझैत रहियै ओकरे आवाज छै, तबो ने हम ध्यान हटलै सूरा पर से। एकटा के मतलब एकेटा होइ छै? कहै छी एकटा सूरा, एकटा 10टा से बेसिए बिगड़ल हेतै। देखी तऽ चौर में चौर से बेसी सूरे छै ना। चुपू, बेसी ना भाषण न दियो, पानि आनू गो जाओ। बैठू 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 बैठू, जल्दी आनू पानि। बैठू बैठू, रौदो लागल बाजार में यार। बाते रौदा लागल, बाते नहि पूछू की। तो अहाँ कहै छलहुँ नहि जाओ, रात के जायब तऽ गेलियै भोरे। बाप रे बाप, एते रौद में ये केना चलि गेलियै? अहाँ कहलहुँ राति के जायब तऽ दिने गेलियै। राति के बैंक अहाँके बाप खोलने रहियै जे राति के जैतियै? बैंक के काम से गेलियै? तब कथी काम से जेबै? नहि तऽ हमरा कहतियै तब ने बुझतियै हम, अनपढ़ गवार आदमी ओते बुझै छियै हम। अहाँ तऽ ओते बुझै छियै भेलै। अहाँके कहलहुँ चाउर में से एकोटा सूरा नहि निकाललियै तऽ कहै छी कि एकेटा निकाललियै, 10टा निकाललियै, ताहि दुआरे तऽ कहै छी बड़ बुझै छियै। आनंद लागैया? बाई बात नहि पूछू, एहिना बेना हो कनि पानि आनि दिअ ने। ए ते लिअ लिअ पानि, तब अपने नहि अहाँ खाइ, हम आबै छी। बाप रे, हम सुगा गेल रोड में, कहलिए नहीं जाला तऽ बोलो से हमरे धमकाबै छै। लिअ पानि पिउ। राखू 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 करै छियै। बाप केना गेलै तऽ रोड में, कहू तऽ? बाप केस पूरे कारी भए गेलै, माथा पर नहि लेने साड़ी है। हां ये रुकू ने, एकटा और काम कहै छियै। देखियौ कते गर्मी लागै छै, की कहब। तऽ कनिए गरम छै? तऽ बड गर्मी लागै छै। भैया बाजार में कोई कुछ कहबो करल? नहीं ये नहीं कहल के कुछो, कोई कोई कुछ कहत कहियो तऽ हमरा कहब, फोन कए तुरंत हम मोबाइल ऑफ कए देबै, बुझलियै ना? हां अहाँ के कनिए डर छै लोक कह अहाँ के। सुनू ना, गर्मी बड लागै छै, कनि पानि लगा के कनि टांग धोबै। टांगे न धोबै? हां जाउ ना। पानि पी लियै? हां पी लेलियै, जाउ ना लगा आबू कनि। रुकू रुकू, आ लिअ अखने तुरंत धो दै छी। लाबू टांग लाबू। ये अहाँ टांग धोबै यार? तो हम नहीं धोबे, अहाँ के धो ले? बाप चढ़तै लन, हम अपने से धो ले छी। बाप नहीं चढ़तै अहाँ के, ई पानि धो, पानि ला धो दियै आब अहाँ। बड़ी ठंडा लागै छै टांग में। ठंडी चढ़ल ना? हां एकदम पानि कहै छै बाप चढ़तै, केहन ठंडी चढ़लै तऽ। तऽ बाप कहली चढ़तै, अहाँ धोबै तऽ पाप चढ़तै ने हमरा। एतऽ बैठू ने, बात कहै छी। ए नहि चढ़ै छै पाप, बुझलियै ना? लब लब हम दै छी, पाप नहि चढ़ै। कहै छी की हां अथी भैंस जे बेचने छलियै ना, ओ पैसा छलै ना अहाँ लग, ओ पैसा हमरा दए देब। ओ नाक पर नथिया लगेने रही से के कतऽ से बना के लाबने रहियै? ओ तऽ कनिए पैसा मे भेल रहै ना, 5-6 हजार लागल छल। और देबै ना ओ जते पैसा 25,000 और बचलियै ना, ओ देब ने जमा कर देब अहाँ नाम पर। ओ भैंस रहे पोसिया वाला नहि रहे ना, भैंस पोसिया वाला तऽ आधे पैसा देने रही की? तऽ आधे पैसा 30,000 मे बेचल 15,000 देने, 10,000 तैयो बचल हैत। लाबू ने 10,000। सब पैसा लाबू जमा कर देब अहीं नाम से। संजीव भाई के दए देने छियै, मांगि के देबो। मांगि के नहि, अहाँ झूठ बोलै छियै, अहाँ अपन जेबी मे ताकू हैत पैसा। पैसा नहि छै? कतौ बान्हि के रखना, सिरमा तिरमा मे रखैत हेबै बान्हि के। हमर सिरमा तोहर सिरमा अलग छै, कोसी कमला मे छै। कोनो ठिना नुका के रखना, भोटिया और मां घोसिया को। हेते हेते देबै अहाँके। अहाँ बैठू घर में, बैठू, आराम करू आराम करू। जाउ जाइ छी हम दाब लेके। हँ चल, हम चौर बेरा के तुरंते हम आबै छी, पैसा देब। जो हे नीक से सुतब, पंखा चला लेब। हेते चला लेबै, मीटर उठे कोनो डर नहि। हां बाप रे बाप, कह एहन सुंदर कनिया फेर भेटतै? रोज में चलि जाइ छै, हम खटिते पढ़िते छियै, बोलो एहने कनिया दिअ। बाप रे बाप, रोदो कनिए छै, कह केना एते दूर बाजार से एलै असगरे? कनिए गरम छै, ले तब भेरैत रह। ये सुनू ना, हमर साड़ी खिचना छै, कतऽ राखि देलियै? साड़ी पखैरे पर जाठे पर लारि देने छियै। ए भगवान, ये पागल छै यार, जाठ पर साड़ी लड़ै छै। बीच में कहीं कोनो छाड़ ताड़ नहि रहम तऽ ओतऽ लारि देलियै। अहाँ तऽ छियै पागल, सच्चे में पागल भए गेलियै अहाँ। जाउ जल्दी साड़ी लए के आबू गो। बोलो तऽ ओतऽ छलौ स्कूल में हार पर। जतऽ जे चीज रखने छियै ना ततऽ से जाउ लए के आबू गो। सब चीज लए के आब? हां सब चीज लए के आबू, देह में बहुते गर्मी लागै छै, जाउ जल्दी। चलू नहा दै छी त आ जान पानि भर के पहिले कपड़ा ला के बता नि यार साड़ी राख देन चो त पिनवा कथि नै होय त आप दोसर नै छ नै छै दोसर दोसर न लबका छै आब पूर्ण ओइ के नै निकाल बाजार जा लगो त पिनबो हम नहा ले जेबो न त नहा के निकाल लेबो अखनी जो जाय छला से ला के आब साड़ी पहिले बुझलिया ब्लाउजो ला लेब जत लाम नस त दोसर पानि जब भर के राखब अहाँ कथि ले रिसाइ छियै अहाँ खाली कहू की की कर लियो हम सब चीज हम करबे करै छियै लाइब जाब न साड़ी दोसर नै लागे बा हमरा नहाय के छै बुझलिया गर्मी लागै छै मुंह में लाके बा अखनी लाके बा लाके जल्दी नै आब चल नै जा ना चल जा हम भाग जेबै नै जेबै बाप जेबै जेबै हम जाय हम जाय हम लाइब करे राख दे ना लाग नै बोलू लाके गरीब तोरा राखबै छै कनियो हमरो ख्याल करू न नै जाउ लाके आब कोइ नै किछु कहता एकटा झोरा लाबू झोरा दा हां ओइ में लागे जेबै त लोग नै बुझतै न बाप रे जल्दी लाबू न ये ये लिया आई मतलब पेट के लाके चल आब लिया ए मां हां झाप के लाके आ एते एते ले तू घरे मरिया नै जे कतो हम कत जबा जा जल्दी आ एते हम तुरंत चल आब जो हां जा जल्दी आ अरे मैं कते माथा दुखाइ छै के कत चल गेलै एते देर से आबै छै साड़ी ला के हौ बाऊ बाऊ कते माथा दुखाइ छै हमरा गई कत चल गेलै बजार कजवा साड़ी लाबै ले एते देर पहिले कहली जाय ले मैं कते कपार दुखाइ छै हमर कत चल गेलै की हाल कथि ले कीर्तन भजन करै छै ना ये कीर्तन भजन करै छै हमर कपार फुटल जाइ छै ये जल्दी कपार फुट गेल या कपार केना फुट गेल कपार नै फुटलै बजार कजवा माथा दुखाइ छै त कहै छै कपार फुटल माथा दुखाइ छ आ बुझि नि किया दुखाइ छै बुझली से एना पाप पहिना लोक घर घर छै भगवान कोनो न कोनो धरानी लोक के सजा देबे करै छै बुझली कोन पाप करले बाजार खसबे कोन पाप अत अंगना घर कुल्हा चौकी हम करबो बर्तन हम माजबो साड़ी हम खींच देबो टांग धोबो हम ई पाप नै जो पुन छु धर तब कथि छियै बकना बकना कह के हमरे बकना बना देना रे जो न मोर न आप बकना पर तो दवा करल नै तू एना काम जो बाप के फोन कर ए सुनो न कहै छी आब हम नै कुछो कहब आगे बैठू न त नै कुछो कहबै त हम की सुनब कहीं रुकबै त कुछो न कह ककरा कहबै त ए हम जाइ छी हम कुछो न करब बुझली न हमरा बकनार कहै छियै त अपने आप जाओ करू जे करू से आब नै कहब बकनार ये सुनू न दे न जानो गोटी आनि दे न हम खेबै ठीक भए जेतै कोन गोटी लाब बुझै छी गोटी के ना हां ये बुझै छी हम जानो घर में छै एकटा उजरे उजर खेबी उजरे उजरे गोटी के नाम नै पड़ल है बोलो तो जाओ न काम की होत दवाई दुकान में माथा दुखाइ छै गोटी दियो जाओ न तू हमरा पर सत्य वचन ई गप कर त तू आइ दिन हमरा से काम कराबी तू जाओ न नै कराबा दिन से काम जाओ जाओ नै कर हमर क्रिया क्या कहबी त क्रिया नै खाबी ना त नै बुझो नै बुझो जो जो मर जो बजार का जुआ तोरा नि के त मर जेबी दोसर के फेरो दे देते बाबू को 10000 टका हमरो देते न सब हमरा बाप से देख ल जीजा कथि करबी नै त अहाँ पहिले वचन करू न जे अहाँ काम नै कराब तबे हम कुछो करब ले अहाँ के क्रिया खा के छी नै हम काम कराब से जाओ गोटी आनि दिअ हमरा दवाई दुकान से जल्दी लाब दा हां जाओ न तुरंत न आबै छी बुझलियै न गप हां जाओ तुरंत हे कुछो भए जेतै फेर हम कतऽ बियाह करै जेबै ना ठीक छै जाओ हमहूँ जाइ छी त आठटा महिला छै दुनिया में दोसर बियाह नै हम तुरंत न आबै छी की जाओ नि जाओ जल्दी जाओ हमहूँ जाइ छी सुतै ल त आबै जाओ जाओ सुतू घर में सुतू जाओ ठीक छै जाओ बकले ली न तन एयर कंडीशन सब उठ जाओ बैठ बियाह उठ गेलियै ना उठ गेली केना बैठ उठ गेल छी उठ गेली फेर अरे रुक बैठ बैठ मारबे तो मर जेबे क्या था फ्रेंड रखना कैमरा रोल स्टार्ट क्या था अहाँ बोला लियै एकरा ना ये हमने बोलेली एकरा ई देखो न हमरा मोबाइल दैत रखत कि हमरा से बात करियो ए तू अखन नै बोलेली हमरा ना नै बोलेली हम फसाबै छी तू एक बोलेली बेसी बुझै छी ना नै को भैया हम ना बोलेली को बुझली गप लबा दबा सब मांगे नहीं ना ले ना तू बेसी बुझै जा वहाँ पर शर्ट में फिर हम देखाबै छी तू तो फिर हमरा काम करेबे न कर दे ले ठीक छै हां सही गप केना दे ले ठीक छै की घटना केना होले नै धो तू धोबी तू ताई हम धो दो अथि पानि देर मात्र तुम जुम करै छै न पानि लेबे यार तू धोइते कहीं नहीं रहते हकीकत में पानि नहीं जाती है ना बात नहीं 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 पागल से दे जाओ अपने अथी छै की ले चल स्टार्ट कर बकने आए थे ले साड़ी मोर जे कथी आप सकरा तो पोखर ये नहीं ठीक भैल हैं ओसे ये बोलो चल बकले ली ना तन एयर कंडीशन